है की करबी बोर है कथी की करबे रे की भेलू तैयार कहना छियो ना करे ले सब सब रेडी भए गेल छै कोनो बात के सिस्टम में न रहतो तन घुसक रे कोनो घुसक केकरा की भेलै कोनो बात बजै छै कते विचार से बजै पड़ै छै लोक के ना कथी भेलो तोरा कहै छ तू गप गइले बीच में बैठै ले भना मारले एकरा तोरा कहलियो बौरो एहन एहन समस्या छै छौड़ा के हम पठा देलिए है तब भार खोर वो ये भी लता कपड़ा लगे भी करते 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 एगो ई जा जा कथी करब हम कपड़ा लता लगा के अखनी गो एकरा था नहीं छौ एकरा सुनही त की बजै छै के को जो भार तार जो बानिया थानी हां भैया दा त जाइल भैया दा बजी ना कमे जोर से बज नहीं रे तू कतरो ना दगाबै छी भैया दा कहै छी रो तोरे पागल भैया के देखै छी ना कहै छै बियाह क्या दे ना त फांसी लटक के मर जेबो तब हम पठा देलिए आ एकटा बात ई बुझलही कोई टोल पर लोग ही तो सही ते हेतै ककरो नहीं कहबो ककरो नहीं बुझना चाही पूछबो करतो ना त कहे जाइ छै छका दै ले रूप से जाय के छै फलना जगह नहीं कहे अरे नुकिया चोरा के कोई नहीं बुझ बुझ गेलिए मोटा मोटी हम बुझबै ना कोनो हम एक बेर तोरा दिमाग में ढुकबे न करे छला जा कपड़ा पहिने जा ना अगो हम त पिन्ने छुन कपड़ा हां आ भार खोर ओरिया बन पड़तो हां चल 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 सब चीज त वो उना कर के जेबी आ भारो खोर ओरिया के जेबी समझा तू की कहबै ई त छोड़ दे ले मंगनी मत दे हम कहै छियो चुप चाप निकलबही आइ काल्हि दबालो के कान है छै एक कान दुई कान बाजा बन चलि जेतौ ओतऽ तक तऽ लागि जेतौ लफड़ा ताहि दुआरे कहै छियौ चल ने तहूँ सरिया ने दही एक हेतै चल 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 अग्ने या ने भैया को चल ना गोला के हे रौ नहि सफर रहलो अखन हे भए गेलै गो तखी तऽ बन छै के केना के कहबो तोरा आओर के कहै छियौ चल सबेर सकाल घाम देखै नहि छी पठा पाटी छै कोई जाके कंप्लेंट कए देतौ आ एकटा बात याद राखि ले कोई भी पूछो जे कतऽ जाइ कहे जाइ छियै छक्कामे जाइ छियै से कहना छै तऽ हम जाइ छियै मौसी के कि फलने के चिलने के आ पूछतै कथी ले ए ई बात छै ना तब हमरा जमुनी वाली फोन केलकै कि गे माय गे माय हम तऽ बुझबे नहि केलियै ई बात एकर भीतरी के बात ठीके है जाइ चखनिए मुखिया काका के बजेना आबै छी एकरा सब कोना छोड़े वाला नहीं छी हम बटम लगा ना निक से ए मूर्खा बाबा हम त खुशी से सोजे एकदम सब खुशी से पागल सब सामान लेलही रे हां काल्हे नया कपड़ा लावलिए हमरा रात पर दोसर बियाह करतै एते मजाल भए गेलै नतीजा त लगा देबै ई सब की समझलकै हमर कोई नहीं छै टोला में हैं हमरा कानो कान खबर नहीं दे जे बियाह कर लेतै त हमरा 3 साल से नहिरा में धए आयल छै रुक बदर खसुआ देखबै छियौ केना तू बियाह करै छै जाइ छी मुखिया जी के बजा के लाबबै तब एकरा सबके हम देखबै छी चल गो चल चल केला से नहीं हेतै वना बाप बाप नहीं कह कहै छ कहाँ किछो जेबै ओहिठिना छुछे हम तऽ बुझै छियै हम नेता छियै जनता के दर्द बुझै छियै लेकिन अखनी जे कहऽ लगबै ने मुखिया काका तऽ हमरा की कहै छै लेट भऽ जेतै सबके सब चलि जेतै चलू ने हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै चल चल देखै छियै की छियै हमरा तऽ दिमाग खराब छै हम बाजार जाइत रहियै कतऽ से कतऽ अरे पाँचोटा में हेतै छोड़ ने सब चीज लेलही ओरिया परिया के कोनो चीज नहीं न छुटलो लड्डू एमे एकटा सेब लाल राज में और बाद बाकी लता कपड़ा एमे देलकै त और सब चौर एमे देले सब लाइए लेने छियो चौर एमे एमे तोरा चावल तावल जे छेबे कल छौ एमे तोरा दही चै साड़ी ताड़ी वाला सब सामान लेलही या या अथी छै या छौ गो एमे देखि ने त भए गेलै रंग बिरंग कत कत ताकै छी आ नहि ताकै छी सब रुपया दो रुपया कोइ खमा धर फराइ छलियै कोन हाला के घर में रहिया देखथिन न कत ई कोन तब जी हां या त ये ले जेबी ने ग ओकरा कहने एकरा कहना रे ने अपना के चुप न कहै त न सुनै छी तू कत चल देना छ तरकारी बचल त चेगो तरकारी बेचल तरकारी बेचल ने बेटा के बियाह कर जाइ छै बेटा के कथी वाला तोरा तू कहत हम कहै छियै जब हम छेबे केलियै त अपन बेटा के दोसर बियाह कैले के करतै कथी ले कोन बेटा के बियाह करै छ हे तेरी भला के कहे वाला बात छै हम त कहै छौ बीच में लुलू बानर भए जाइ छी ओहने प्रतिष्ठा वाला लोग छियै हम की भेल से बात कुछो नहि कहै छियौ जे आइ 2-3 साल भेलै ने रमखेलना के बियाह केला भेलै ने त आब कह आइ 3 साल से क्या दिन छै उ कनिया घर में जे आइ तोरा लाबल को ए हम अपने मन से जना उ छन्नर दे के भगेल के ई घर से आ हम 3 साल जाके नहिरा में बैठल रहियै बाबू कोन कते तन के बजे छौ गो बेसी एकरा हमार अब ये के लात ना आज बदलिए बीच में त पिसिए दे बेसी फटा नहीं बाजू बीच में सबटा चट्टा बट्टा के कह ना त बात की छो न छे ए राखिया रे जो हो ना जो राखिया तोर के त रे बैठ ना बाजू ना मुंह में का घी जमल छै कि लड्डू आब मान ले एकटा धियो पुतो भेल छै ओकरा कह पड़लै करखिर बीच छै पोती है आब है दुनू प्राणीमे की होइ छै नहि होइ छै एक साल तऽ रहलै 2 साल से घरमे नहि छै ठिना तऽ छौआ कहै छलै कि गौ हमरा बियाह करा दे नहि कए देबही तऽ हम फाँसी लटकि जेबौ फलना चिलना जे होइ छै आइ काल्हिके युगमे से सब कहलकै तऽ हमरो आरके आब कहलियै गाममे ककरो कहऽ लगबै तऽ कनि अथी भए जेतै तऽ हमरो आरके चुपै चाप तीनू चारू बापू जे छै मिल बेहबरि कऽ चलि जाइ। नहीं नहीं से सब बड़ा अखनी सफाई दै छै हम सब बात कहै छियै ना नुका चोरा के ओकरा बिहे करे के मने छलै तब ने नुका के दै छलै बियाह हमरा कोइ नहि छै आँ ई समाज में कोइ नहि छै हमरा कोइ नहि कहतै हमरा एकटा कहतऽ मुखिया अगर हमरा नुकाइए चोराइ के रहितियै तऽ रातिओमे ने हम कए सकै छलियै आइ तक तू देखलिही जे दसना कखनो कोनो चीज नहीं तो तू एकटा अंदाज कर तोरा सन प्रतिष्ठित व्यक्ति हो आ जब तू टोलो में नहीं ककरो बुझा देलह आ चुपे जब छो के राम खेलन गेल रही हम भोरे अपना सब राम खेलन कतऽ गेलै रहितियै तब ने बियाह नहि छियै छक्कामे जाइ छै ए छक्कामे छियै है मुखिया काका ये ना सुनथिन ना हम की कहै छियै बोरा में देखथिन साड़ी छै सब कुछ छै काल्हि परसू कीन के लेलकै य आ छक्कामे जाइ छै आँय जे सब लगतै से सब दिया पड़तै ने यौ हे नहि बाजू ए गजपिया हमरो देना रहै तऽ देखी तऽ हमरो देना रहै मौसी के बेटी के छियै नहीं बुझ गेलियै लेकिन एगो राम खेलन छ कतऽ तोहर कतऽ गेल छै कहलकै काल्हि ने परसू जेबै फोन करने रहे हमरा पता चलि एलै तऽ देखी तऽ देना रहै तऽ हम केना के नहि देबै तू शुद्ध शुद्ध बात बजह जे ई तोहर के छै शुद्ध शुद्ध है जे तू बुझै छी जे पुतोहु छी पुतोहु छी हां एहिमे पोतियो छ तू कहला एकटा छै तब कथी ले तू दोसर बियाह करे ले जाइ छ अब की करबै छौड़ा एकदम से हमरा छौड़ा कुकुर बानर बनेलक त या ई नै रहलै कि ऊ नै राखलकै नहीं नहीं से बात नहीं छ हम कहै छी मुखिया काका सुनथिन अखनी एकर बेटा कहलकै एकरा बियाह कर देल त कते चोट गाड़ी भए गेलै आ गाजा दारू भांग जे पियैत रहै छै तखनी नहीं से बेटा कहल आँय जे नहीं पियो कथी छै माला छियै त की रहतै छक्का में माला कोन काम पड़ै देना रहे गो गो बाबू मुंह बंद कर के छौ ई माला कथी के छियै से कह छक्का में माला छक्का में माला के कोन काम पड़ै छै बैठनी कहले रे फोन करके की जे एकटा माला अहाँ अपन संगे में ननिया बैठी से नहीं छुट्टी भेटलै कहि के माला में जाय के आ बात ई छै ने फोटो घिचा घिची है छै ने त तै में माला चाही ने माला नहीं चाही तोरा के पूरा गद्दार के जे समाज के कीड़ा छै एकदम गंदगी कीड़ा केना के कह यदि ई नहीं रहलै कि तोहर बेटा नहीं राखे ले चाहलकै त की हम गाम से बाहर रहियै कि और नगर समाज में लोग नहीं छै नहीं त तू ही ठीके कहला ई हमर पुतोह छै त ई क्या दिन रहलै से ना पूछै क्या दिन रह देलकै क्या दिन रह देलकै हमरा कारण नहीं रहलै हमे कोनो कुछो कहना छियै हां कहलकै ना बेटा जब दारू पियै छलै हमरा मारै छलै गाजा पी के आबै छलै देखो बेर बुढ़बा चुई सब ने बाजै छलै बजबै से हुआ देते हमार बस चलै छै अब बियाह लेकिन हुआ करे ले तू हां हैं अब की कहबो अब कते हम झूठ फूसबा नहीं ठीके छै मुखिया काका ई कहथिन त मानै छै त मानै छै नै त हम थाना फौजदारी जाइ छै करबै अखनी एक केस करबै हम एकटा केस कए देने छै आब एकटा केस कए देने छै ओहिमे हारि गेले छियै अखनी त हमहूँ ने गवाही भए गेलियै ओकर हां आ गवाही भए गेलियै हमरा जे पूछतै त हम की कहबै तू हमर गाम के लोग जा गाम के समाज के बात नहीं छै सच्चाई के साथ दै लेल छै से त छै से बात बुझल लेकिन तू सारा सर गलती करे ले जा रहल छ कतऽ छ बेटा हाजिर कर जल्दी छौड़ा के त पठा देलियै कहलियै लोग सब पकड़ धकड़ लेतो है ना तै खातिर हां एक दिन पहिले जल्दी फोन कर हमरा मंगवा नंबर छ ओकरा जे डन हम ओइ लखने एलियै जकरा ओकरा जे डन सजा हेतै से वएह बैठे कथी ले दोहरा के बोहरिया करे ले जेतै से बात तू बुझलिया तू कथी ले फिटिन फिटिन करबा से बुझलिया हम त कहै छी अंगना घर में कोई करे तोरा सन बुझे वाला लोग हो नहीं रह देलकै सब लेकिन कहत ए समाज के गंदगी नहीं त कथी कहै छथिन ई से कहू आ तोहर बेटा एना करते तू बियाह करे कल दोसर के बेटा करते त ई की हेतै ई बात अब कहू खाजा उ सेब सब दूर भए जेतै ने त तू एकरा तू अपना बेटा के बोलबा हां बुझला आ उ खाजा सेब के बात नहीं कर काल्हि भोर में महा भारी पंचायती हेतै, उ सब खाजा लड़ू सठि जेतै। टेंशन नहीं ले तू। गरीब आदमी पैसो त सठि जेतै। गरीब रहता दिमाग लगबै छ बड़का। से कहि देलियै कनि बियाह करो दी, हमहूँ देखा दै छी। हां कथि कहै छथिन? तू त रहबा। हां रहबै की। तो तोहर बेटी कहाँ छ? नाना नानी छै ताले। अच्छा ताबे छै, तू जखनी बोलेबा हमरा बोलेबा तुरंत तू अपना बेटा के। त हमे जे कहबै राखबै से हमरे भूत है। ओकरा बोलबा ना त ई फिरा देतै बाजार में। ललहा माला नहीं फिराइ छै। 700 टका के छै। 1000 में केना लेना छ? लेकिन जा जा कन्या तो अंगना जा। जा तो अंगना कने छोड़ा जा। अब दूर रुक के थी ले ते पिन्ह लै छी। चट्टी बजा न दह एक रत्ती। नीक काम केला समाज में। हां बाप रे तते नीक काम केला ना तू, आ करे छ ना जे कहे से बाहर जा। भगवान करो तोरा मुंह में अमृत बसो। जा जा तोरा लोग रहते त समाज के कीड़ा बना के खा जेते सब। ना हम नहीं बनबै छै ककरो कीड़ा, हम बनल छ रह। उ त नीक काम छलै त चलि नीक काम छलै उए। ककरो बियाह करे नै, एकटा श्राद्ध करे नै, नीके न भेलो। केटा बियाह? अब एक गोरा रहबे नहीं कर जे दुई प्राणी में कथी के झगड़ झाटी छियै। हम तू केना के बुझबी? उ फुलल रहै छै ओने। खो बुझते आ तू, लेकिन ई बात करबह जे धाइ सिना होइ छै से ह बाबू चल न बियाह किया जे धाइ सिना लड़की खोज के आ सब बाबू ककरो बुझौन देला, सब बाबू चलि देना। कहै त छौड़ा अंगना में कल नहीं हुआ दै छै त हम त कहै छियै शांति चाही। केना शांति रहतै, केना कल हुआ देतै ओकरा मंगब, लेकिन हमरा बोलाबी साँझ तक में एतै छौड़ा। जा जा।